हलिया ना, कनि पानि पी लिअ ना। एने मुड़ी घुमाउ ना। नहि पे नहि बेफा। आ करू, आ करू, आ करू ना। कुछ नहीं खा पिए छी। हे भगवान, हे दाता दिनकर, हे छठी मैया, हे रोना मैया, कतऽ तू छु? हमरा पति के जिंदगी दे, दुख चोरा दे, समांग दे, उठ के खड़ा है। केना तोहर पर्व करब हम, केना पर्व करब? सुनू ने, एहि बेर छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, छठिके व्रत नहि करू। कतऽसँ करबै? पैसा कौड़ी तऽ छै नहि एकोटा अपना पास। कतऽसँ छठिके पर्व करबै? कतऽसँ छठिके व्रत करबै? हम नहि छोड़ि सकै छी। छठि पर्व हम करबे टा करब। एहि दुआरे कियाकि हर साल हम करैत एलियै हन, हम इहो साल करबै, हम इहो साल करबै। कतऽसँ लेबै पाइ कौड़ी? के देतै दुनिआँमे पाइ? कोइ ककरो नहि छै दुनिआँमे। गरीबके देखैवला कोइ नहि छै दुनिआँमे, कोइ नहि छै सहारा गरीबके। हम तऽ कहै छियै, कल जोड़िके छठी मैयासँ माफी माँगि ली कि हमरा बुते नहि हैत, हमरा माफ कऽ दिअ। नहि, अहाँ टेंशन नहि लिअ। अगर छठी मैया दुख देलखिन तऽ उएह दुखके निवारणो करथिन। नहि कोइ देतै पैसा, कोइ बात नहि, भीख मांगि कऽ हम हुनकर व्रत करबै, हम छठी मैयाके पर्व करबै। अहाँ टेंशन नहि लिअ। बाप रे बा, खा ये लेली कनिया। भरि पेट। कहलहुँ भीख दिअ ने, छठी मैयाके पर्व करबै। देखी देखी, भांग धऽ चलि एलै। जहाँ दशहरा खत्म होइ है आ छठि दिवाली के टाइम होते, एहने ढोंग धऽ कऽ चलि अबै है। एना किया बजै छी? कोनो काम धंधा नहि रहैया? ढंग किया धरबै? आँय, छठी माइके पर्व करबै, हुनकरे दुआरे ने मांगे छी भीख अहाँ से। कि लाख लिख थोड़ी मांगे छी? खूब खूब ओकरे दुआरे मांगे छी, छठि माता दुआरे, से हमहूँ बुझै छियै। अहाँ संतान बहुते आबै है भरि दिन में मांगे लागी, तऽ कते के दैत रहतै? सुनू ने, दसो पाँचो दिअ ने। हम कतऽ से 10 5 दू? 50 गो अभी मांगत, 1 रुपया के देती तऽ 50 रुपया तऽ हम उहे करऽ में रहू भरि दिन, भरि जिंदगी। आँय, से कहू तऽ। देखियौ, ई छठि मैया में एते शक्ति छनि हुनकर, हुनकर महिमा अपरम्पार छनि। ई हुनकरे पुण्य पड़ता रे। अहूँ सबके भगवान सब चीज देने छथिन, भरल पुरल छथिन। आइ हुनकर नाम पर अहाँ ओकर महिमा अपरम्पार है तऽ अहूँ के महिमा अपरम्पार रहित, नहि तऽ आइ काल्हि चंगेरा लऽ कऽ भीख मंगै छी आ दौरी लऽ कऽ। कोई बात नहीं। आँय? देखियौ, हम भीख मांगै छियै तऽ ओ हमर कर्म छै, लेकिन एहन नहि छथिन जे हमरा से नाराज छथिन मैया या चाहे हमरा प्रति छथिन। सुनू ने, हमरा दिअ ने। हमरा लग पैसा सैसा नहि है से कहि दै छी। जाउ अहाँ ओनी में मांगब भीख दुख आ रहब, हमरा ओहिठाम नहि आयब आइ दिन से। जे बुझलियै कि ने? दिअ ने। कथी हम दऽ दू? हमरा अपने घर वाला कमाइया, ओते मेहनत कऽ कऽ अहीं के दै ले। ये 10 5 देला से घटि जाइ छै भगवान के नाम तऽ पर? अहाँ के घर द्वार भरल पुरल या, छठि करै छी तऽ कैला नहि ये भरल? कैला भीख मांगै छी दौरी लऽ लऽ कऽ? देखियौ, एहन कोनो बात नहि छै। एगो कबुलो होइ छै, एगो हुनकर कबुलो कयल जाइ छै। सब चीज भरल पुरल के बावजूद जकरा लोकके मन्नत रहै छै मनमे, तऽ कहै छै जे हे छठी मैया, हे दाता दिनकर, अगर हमरा ई मनोकामना पूरा भऽ जेतै तऽ हम भीख मांगि कऽ अहाँ तोरा अर्घ जकाँ देबौ। ढोंग धऽ कऽ 22 गोरा अभी है, जेहने एलियै तेहने चलि जाउ। एना हमरा धक्का मारि कऽ नहि निकालऽ पड़े, बुझलियै कि नहि? हमरा लग नहि है पैसा सैसा, से बात बुझलू। जाउ एतऽसँ। जेहा कुछ होइए से दऽ ने दे। आ एक बेर कहली तऽ नहि समझै छी। नहि है कुछो, जाउ ने। आइ दिन से आयल तऽ हम झाँटबे करबै। हे भगवान, हे दाता दीनानाथ, हे छठी मैया, कहाँ जाऊँ अब, कहाँ जाऊँ अब? कोई भीख दे ला तैयार नहीं है, कोई कर्जा ब्याम नहीं दिलक, तो सोचली भीख मांग कहाँ के हमारा कर हाँ क्या रख दे, लेकिन बुझाई अब ओहो नहीं भोपे, ओहो नहीं भोपे तब हमरा से। बच्ची के छियै? कनी खोलू ना गेट। गेलै आ की भेल? कहली 10-5 रुपया या तो दिया ना छठी मैया के नाम पर। छठी मैया के नाम पर? हाँ। ओहो, जहाँ छठी मैया के पाबनि शुरू होइ छै तहाँ अहाँ सब नाटक पकड़ लै छियै आँय भीख मांगे के लिए। और कोनो काम धंधा नहीं सुझाइए जे भीख मांगे छियै छठी माई के नाम पर आँय? हम भीख अपना पेट ला नहीं मांगे छी, हमर यकीन करू, विश्वास करू, हम छठी मैया के अर्घ दै दुआरे मांगे छी। ओहो, ताकि पैसा से जते भी सामान होइ छै छठ पूजा के सारा चीज हम खरीद कऽ और हुनकर अर्घ दऽ सकी। बहुत देख लेली अहाँ सन सन के नाटक करे वाली। अहाँ सब ने पैसा बना लेलियै भीख मांगे के लिए आँय? अहाँ सबके कनियो लाज शरम है या कि नहीं? मोर नहीं जाए है एक चूरू भर पानी में। देखियो एते बेइज्जती नहीं करू। बेइज्जती नहीं करू तो की करू? आरती उतारू। आ यहाँ के जे भी देन यऽ, जे कुछ भी भगवान देने छथिन छठी मैया, सब हुनकरे कृपा छै, ओ सब पर दया दृष्टि अपन बनेने रहै छथिन। ओ तऽ बनेने रहै छै, केना विश्वास करियै? अहाँ छठी मैया खातिर मांगि कऽ लऽ जाइ छियै, छठी मैया के चढ़बै खातिर लऽ जाइ छियै आँय? देखियौ अहाँसँ 10-5 रुपया मांगि कऽ या ठकि कऽ हम राजा नहि भऽ जेबै, हमर यकीन करू, हम सच में कहै छी, हम छठी मैया के व्रत के लिए मांगि रहल छी अहाँसँ। बहुत यकीन कराबै वाली आबि गेलै आ गेलै। ठीक यऽ, हमरा लए अहाँ खातिर 10-5 रुपया नहि यऽ, 1 रुपया नहि यऽ। ठीक छै, एतऽसँ जाउ। देखियौ एना किया बाजै छी, भगवान अहाँके एते बड़ा फेर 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 भगवान के नाम लै छियै मुँहसँ आँय? मांगै छियै भीख आ नाम लै छियै भगवान के? दिअ ना। नहि छै, जाउ निकलू एहिठिनसँ, निकलू। भीख मांगै लए एलै यऽ, भीख मांगै लए। जाउ एतऽसँ जाउ। कते अयलै कते एहन गेलै यऽ। हे छठी मैया, आब हमरा से बुझाइ छै तोहरा रंग नहि दिए तऽ हमरा माफ करिए माँ। हे छठी मैया, आब नहि हमरा बुझाइए जे हर साल के जैसे हर साल हम अहाँके व्रत कऽ पायब। हे माता, हे दाता दिनकर, कोना करिए के व्रत करब? अब 4 रुपया हार गेलो माँ, हार गेलो। बेटी, बेटी, की भेल? किया करै छी? प्रणाम बाबा, प्रणाम। खूब आनंद रहो, अहाँके हर मनोकामना पूरा हुए। की बात छै, किया कनै छी अहाँ? पहिने चुप भऽ जाउ, पहिने चुप भऽ जाउ। हाँ। बाबा, एक तऽ हमर पति बीमार यऽ, कमा खटा नहीं पाबि रहल यऽ, दोसर कर्जा ब्याम खोजे लग गेलो, कोई हमरा एगो रुपया नहीं देलक, कोई हमरा एगो रुपया नहीं देलक। सोचली भीख मांग कऽ भी अब छठी मैया दाता दिनकर नाथ के हुनकर अर्घ देबनि, व्रत करब। सब धुतकार के भगा देलक हन बाबा, भगा एम्हर देखू, हमरा तरफ देखू, हमरा तरफ देखू। बाबा, अहाँ छठि करऽ चाहै छी? हाँ बाबा। तऽ अहाँके छठि मैया पर, सूर्य देव पर भरोसा नहि रहल? हमरा पूरा भरोसा यऽ, हमरा ठाढ़ भऽ जाउ। पूरा भरोसा ठाढ़ यऽ भऽ जाउ। बाबा, लेकिन चारू पाया से जब हारि गेलो, हम अपने आप में टूट गेलो बाबा, टूट नहि गेलो। नहि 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 नहि, देखियौ, छठि मैयामे ओ शक्ति छै, सूर्यदेवमे ओ शक्ति छै कि अगर ओ ठानि लै छथिन ने आ कि नहि हमरा निमित्ते केओ व्रत राखि रहल छै, तऽ कतहुसँ ने कतहुसँ पूरा जरूर कऽ दै छथिन। ककरो आइ तक ओ निराश नहि केलखिन हँ। आ जाहि निमित्ते लोग व्रत रखै छै, मनोकामना करै छै, ओ एकदम पूरा होइ छै। अहाँ छठि करऽ चाहै छी पुत्री? आँय? हाँ बाबा, जहिना हम हर बार छठी मैया के व्रत करै छलियै, हम ओहिना चाहै छियै जे नहि पान तऽ पान के डंटियोसँ माँ के आग्रह करी, नहि, माँ के हम अर्घ दी। अहाँ पानके दाता डंटीसँ दीनानाथ किया के। अहाँ पानके डंटीसँ किया? अहाँ एकदमसँ आरामसँ जते हुनकर निमित्ते विध व्यवहार होइ छै, सभटा अहाँ पूरा करबै। हम छी ने, हम अहाँके मदद कऽ रहल छी, हम अहाँके मदद करब। बाबा, ई लिअ, ई लिअ। हँ, एहिसँ अहाँ छठि कऽ लेब, बुझलियै? आ देखबै छठि मैया जे छै ने, अहाँके हर मनोकामनाके पूरा करथिन, हर मनोकामनाके। हे छठी मैया, हे दाता दिनकर, अहाँके महिमा अपरम्पार यऽ, अहाँके महिमा अपरम्पार यऽ। अहाँके कोइ नहि समझ पेलक आइ तक अहाँके लीलामे। आब नहि कोइ कानू। नहि समझ। आब नहि कानू, आब नहि कानू। बाबा, हँ, अहाँ महान छी, अहाँ धन्य छी बाबा। नहि नहि, जे आइ एक लाचार औरत, हम धन्य नहि छी। गरीब औरत के यहाँ सहारा बनल अहाँ। छठि हमरा मैया लेल ककरो निराश नहि करै छथिन। आइ हमरा लेल अहाँ भगवान के रूप छी। बाबा, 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 एकर मतलब छै ओ बाबा नहि छलखिन, ओ बाबा नहि छलखिन, ओ साक्षात साक्षात दाता दिनकर नाथ छलखिन, सूरज देव छलखिन। हे छठी मैया, हे दाता दीनानाथ, हे सूरज देव, अहाँके महिमा अपरम्पार। कतऽ चलि गेलै? अखन तक नहि एलै, कतऽ चलि गेलै? नहि चलि गेलै। हँ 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 हँ। सुनू ने, कहली ने अहाँके। आँय, उठू ने, उठू ने, उठू। ये आँय। अहाँ एलियै, जेना बुझाइ हमरा देहमे फुर्ती चलि एलै। हाँ, देखियौ ने। हम ठीक भऽ गेलियै। ठीक हम भऽ गेलियै ठीक ने? भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै। ये केना भेलै ई सब? अहाँके पता यऽ, जब हम अहाँके छोड़ि कऽ गेलहुँ, कोनिया लऽ कऽ जाइ छी भीख माँगि कऽ आनब आओर ओहि पैसासँ हम छठि मैयाके पर्व करब, लेकिन जब हम भीख माँगै लए गेली, हमरा सब भगा देलक, धुतकारि देलक, केओ भीख नहि देलक। हम बस जब केओ नहि भीख देलक तऽ हम चलैत चलैत कनि दूर आबि कऽ आओर बैठ कऽ कानै छली। हम ई सोचै छली जे हम केना कऽ छठि मैयाके पर्व करब। केना आब हम की करब। एकदम से हम टूटि से गेली अंदर से। लेकिन वही वक्त लागल कि अचानक से हमरा कान में आवाज गेल जे कोई हमरा बेटी कहि कहि के पुकार रहल। लेकिन जब मुड़ी उठा के देखली तो एगो बाबा के देखली। ओठन उ बाबा हमरा चुप केलखिन और कहलखिन तू नहीं कान, तू नहीं कान, तू छठी मैया के व्रत करबी ही, तू अपने आप के एते अकेला मत समझ। हाँ हमरा वही बाबा देखियो ना, देखियो ना पैसा भी देलखिन। पैसो देलक? हाँ। तो बाबा कतऽ गेलै? पता नहीं, लेकिन जब हम प्रणाम करे लगलिए तो बाबा हमरा नहीं देखेलखिन, नहीं मिललखिन, कतौ नजर नहीं एलखिन। एहिके मतलब साक्षात दीनानाथ आयल छलै, दाता दिनकर आयल छलै सही। जे अहाँके दर्शन देलक। आ देखियौ हुनके आशीर्वाद से, हुनके कृपा से हम ठीको भऽ गेलियै कन, अहाँके पैसो देलक। आब हम धूम धड़ाका से दुनू प्राणी जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। तोहर लीला अपरम्पार है, तोरा में एते शक्ति है, जे भी तोरा सच्चा मन से, सच्चा दिल से, सच्चा हृदय से लोग पूजा पाठ करे छै, व्रत करे छै, तो ओकर हर मनोकामना पूरा करे छै। जय हो छठी मैया। और साथ में जहिना हमरा विपत्ति में खड़ा भेली यहाँ छठी मैया, तहिना हमरा संसार हर दुखियारनी के अहाँ दुख दूर करैत रहब हे छठी मैया। सुनू ना, आइ के बोलो। खुशी में हम ठीक भऽ गेली ना, हाँ। 5 साल और बढ़ा दियो व्रत, आ 5 साल और बढ़िया से धूमधाम से छठी के व्रत करबै। व्रत बढ़ा के दियो, हम 5 साल ठाढ़ियो देबै अहाँ खातिर। हाँ। दंडो प्रणाम करबै अहाँ खातिर। हाँ। हाँ। जय हो, जय हो छठी मैया की जय हो, छठी जय हो मैया छठी की मैया। जय हो।